नमस्कार प्रणाम अहाँ सबके, हम नवका वीडियो में जुड़े के लिए बहुत बहुत धन्यवाद। और आइ हम आयल छी अहाँके 6 बजे सुबह। बताओ कतऽ आयल छी, बताओ बताओ। अरे हम आयल छी अहाँके स्टेडियम, जतऽ सुबह सुबह दौड़ मारल जाइ छै। ओलम्पिक में अहाँके हरियाणा दिल्ली के लोग सब किया जीत रहल यऽ से पता करे लेलहुँ हँ। अहाँके सरकारी नौकरी सब किया बेसी लए रहल छै ई पता करे लेलहुँ हँ। तऽ अहूँके देखबै छी एकर सबके दौड़ैके प्रक्रिया की छै और खाना पीना ई सब की की खाइत हेतै, की केना दौड़ै छै, की की कोच छै एकरा सबके पास जे बेहतर रिजल्ट आबै छै एकरा सबके अपना सबसँ बेसी। तऽ बिहारके लोकसँ ज्यादा ई सब मेडल जीत रहल छै। तऽ चलू एकरा देखै छी अपना सब और जानै छी कि की पैतरा छै एकरा सबके और अपना सबके बीचमे की डिफरेंसेस छै। तऽ आबि जाउ। अहाँ देखियौ मिललखिन हँ चंदन भाईजी और सत्येंद्र भाईजी। प्रणाम करियौ दुनू आदमी। तो चलू मिले छी कहीं देर बाद। देख सके छी अहाँ सब दुनू एकदम दौड़ क्या के लिए। हाँ कहाँ कहाँ दौड़ मार लिया भाई तुमने? हमने नेहरू स्टेडियम, नेहरू में मारा है। अबे बहुत बड़े हैं यार। तो देख सके छी यहाँ शेरू वीरू का। चलो भाई। हेलो भैया, बैठ जा बैठ जा। गजब बेइज्जती है। स्टेडियम में जाए के लिए पास लागैया, तो पास बनबै के लिए अहाँके 50 रुपैआ, एगो पासपोर्ट साइज फोटो और आधार कार्ड के फोटोकॉपी। तो अपना सब बना लेने छी और चली छी अंदर। अपना सबके ताऊ देवीलाल स्टेडियम के अंदर एंट्री भऽ चुकल यऽ। अपना सब चलि रहल छी अंदर। है देखियौ गार्ड, और गार्ड जी से मिले के बाद देखियौ अहाँके ताऊ देवीलाल जी के मूर्ति। और चलै छी अंदर। आप देखै छी कि अपना सबके ई तैयारी केना करै छै। एकरा सबके पास हरेक प्रकार के कोर्ट बनल छै, एकरा सबके खेलाइके जगह छै, तऽ जतऽ ई सब तैयारी करै। तऽ चलू अपना सब सबटा घुमै छी और देखै छी और जानै छी। एतऽ पहिले कोविड के समय कोरोना सेंटर रहे, अखन कोनो फंक्शन वंक्शन होइ छै तऽ बीच बीचमे अहाँके जहन। और ई देखियौ अहाँके ताऊ देवीलाल के क्रिकेट स्टेडियम, तऽ क्रिकेट खेलायल जाइ छै। अपना सब स्टेडियम के अंदर आबि गेल छी और बहुत लोग एतऽ वॉक कए रहल यऽ, दौड़ रहल यऽ। ई देखियौ बच्चा सब क्रिकेट खेल रहल यऽ। और देखियौ ई छी अहाँके रनिंग जतऽ करबै ओकर ई पार्किंग एरिया। देखियौ सबटा बहुत बड़ा स्पेस छै एकरा पास। और ई जे देख रहल छियै ई छी अहाँके कुश्ती के अखाड़ा, तऽ ओहो देखायब हम अहाँके। देखियौ अपना सब जहने अंदर घुसलियै तऽ सब दौड़ रहल छै। तऽ एकरा सबके एगो ट्रैक प्रोवाइड करायल गेलै हँ, हर चीज तैयारी। देखियौ एकरा सबके रनिंग कए रहल यऽ, सबटा चीज अवेलेबल छै एकरा सबके लिए, बैसैके लिए, रेस्ट के लिए, अगर किछु नाश्ता खाइके लिए तऽ ओहो सब लए। देखियौ ट्रैक देखियौ अहाँ, एतऽसँ ई सब दौड़नाइ स्टार्ट करै छै। मतलब हरेक चीज प्रॉपर बनल छै एकरा सब लए। अपना सब आबि गेल छी कुश्ती कतऽ होइ छै से देखै लए। इहो बहुत सारा मेडल जीत रहल छै कुश्ती। एकरा सबके कबड्डी उबड्डी होइत रहै छै। देखियौ अहाँ सबके बहुत ज्यादा ई सब मेहनत करै छै यार। सुबह सुबह आबि जाइ छै, एकदम लागल रहै छै। ई देखियौ बच्चा सबके खेलाइके लिए बनेने छै, एतऽ बच्चा सब सीख रहल छै। अपना सब ओतऽसँ निकलि चुकल छी, आब दोसर चलब स्टेडियम। जाब तक मोहन जी के किछु गाना सुनि लै छी। बात है जो उसमें वो बात है नहीं कहीं किसी में, वो है मेरी बस है मेरी शोर है यही गली गली में, जिंदगी में वो नहीं तो कुछ भी है नहीं मेरी। देख सकै छी अहाँ बास्केटबॉल ग्राउंड, बास्केटबॉल के तैयारी भऽ रहल छै। देखियौ बॉक्सिंग सीख रहल छै बच्चा सब। एकरा सबके सरकार सुविधा देने छै, कोर्ट देने छै, हरेक चीज अवेलेबल करेने छै, जे जकरा पसंद छै से खेल। वॉलीबॉल के देखै छियै अहाँ सब कोर्ट छै। ई देख सकै छियै अहाँ बैडमिंटन कोर्ट, बैडमिंटन खेलै छै तऽ। तो देखियौ सबटा फिट बंदा छै और एगो अपना तरफ देखियौ अनफिट बंदा अनुलोम विलोम कए रहल छै तऽ एकदम लगातार। अरे कहना क्या चाहते हो? हम निकलि चुकल छी स्टेडियम से, लेकिन एगो बात कहै छी कि अपना सबके बहुत टाइम लागत एकर सबके बराबरी करैमे। तऽ चलू हम चलै छी घर और अहाँ से करै छी फेर बात। हम पहुँच चुकल छी अपन घर पर और आइके वीडियो के एते समाप्त करै छी। जते हमरा बुते पार लागल हम अहाँके देखेलहुँ और बहुत किछु एहिके बारेमे औरो छै जे हम अहाँके कहियो और बतायब। और आइके लिए बस एतबी। तऽ अहाँ सब लाइक करू, शेयर करू और कमेंट करू। धन्यवाद।